चित्कार करुथला ड्राइवर एपटे बन्या पानी रे बुड़ी गला इनोभा कार। मते बंचाओ बंचाओ बन्या पानी रे मु बुड़ी गली कही ड्राइवर चित्कार करुथला। अन्य पटरे आखि पिछुड़ा के इनोभा कारटी बन्या पानी रे बुड़ी गला, जहाँ फल कार भितर छटपट होई से ड्राइवर अवस्था कौन होता टिके दृश्य को देखि नियंतु। हाँ दर्शक बंधु, बंचाओ बंचाओ कही कही बन्या पानी रे बुड़ी गला एते बड़ इनोभा कार। आ कार भितर ड्राइवर रही एमिति चित्कार करुथला। आ कार भितर ड्राइवर मते बंचाओ बंचाओ कही रडी मध्य छाड़ुथला, किंतु एते पानी भितर ड्राइवर को बंचाइबाकू केही मध्य साहस करनथिले। आ देखु देखु आखि पिछुड़ा के पानी रे बुड़ी गला एते बड़ इनोभा कार सहित से ड्राइवर जनक। तेबे इनोभा कार भितर बसी जाउथला पूरा परिवार। आ परिवार भितरु 11 जन सदस्य मध्य से कार भितर थिले। एपटे बन्या पानी रास्ता उपर दे जाउथा बेले मना करू करू ड्राइवर से रास्ता पार करने को चेष्टा करथिला। आ देखु देखु जेतेबेले इनोभा कार को ड्राइवर रास्ता पार हेउतला सेतेबेले हठात बन्या पानी कार आड़ को मारी आसीथिला, जहाँ फल ड्राइवर सहित आहुरी 11 जन सदस्य से कार भितर बन्या पानी भितर फसी जाइथिले। आ धीरे धीरे कारटी बन्या पानी रे बुड़ीबा आरंभ करथिला। एपटे ड्राइवर चित्कार करुथला, ड्राइवर सहित 11 जन सदस्य मध्य चित्कार करुथले, आमको बंचाओ आमे मरीजीबू कही समस्ते रड़ी छाड़ुथले। किंतु एते पानी भितर सेमानकु बंचाइबा स्थानीय लोकंक पई एते सहज नथिला, जहाँ फल एपटे गाँ लोक ठिया होई देखुथिले। आ अन्य पटरे बन्या पानी भितर 11 जन सदस्य को धरी बुड़ी बुड़ी जाउथला इनोभा कार, जार लाइव वीडियो दर्शक बंधु आपनक सामने अछि। जेतेबेले स्थानीय लोक से गदा होइतिले सेतेबेले गोटे जेसीबी को से पानी भितर को पठा जाइथला। आ कार भितरु जन जन करी समस्त को से भितर उद्धार कर दैथला, जहाँ फल ड्राइवर सहित समस्त परिवार सदस्य सेठी बंची जाइथिले। किंतु बन्या पानी भितर सेठी बुड़ी जाइथला इनोभा कारटी। आ एमिति एक घटना हिमाचल प्रदेश उना अंचल घटी जाइथिया बेले 11 जन लोकंकु धरी बन्या पानी रे कारटी बुड़ी जाउथर दृश्य सबुठी वर्तमान भाइराल होछि। रिपोर्ट ओडिया।